हम अहाँके कहै छलहुँ ने, देखलियै की केलकै? हैं, तऽ अहाँ कहै छलियै जे मारिए झगड़ा करबै तऽ हेतै। तऽ आब कथी केलकै? अपना नहि कुछो केलकै, लेकिन घरवालीके ओ सनका देलकै मारै लए छोड़िके। हम क्या नहीं गेलियै सोना करतै कि ओकरा। तऽ अहाँ की जाने गेलियै? मूर्ख आदमी, की जाने गेलियै? हम बुझै छियै ने ओकरा सबके मनमे की चलि रहल छै ने, बढ़िआँ जकाँ हम जानै छियै। नहि भेलै तैयार छौड़ी? भऽ गेल हेतै कि हल्ला करै छियै। ललिता बौआ यै, आउ जल्दी। एकर मन धीरे धीरे बढ़ल जाइ छै। दीपिका के जाबे हम नीक जकाँ तह नहि लगेबै ने, ताबे एहने होइत रहतै। बेर बेर ई घटना के दोहरा रहल छै। भेली तैयार? हाँ, भऽ गेल तैयार। अच्छा चल। भैया, तू इहो बेर बाते चीते कऽ के नहि सल्टिया ली है। तू टेंशन नहीं ले, की करऽ पड़तै ने से हम सोचि लेने छियै। जेना भाय तेना बहिनो छियै, खुनिया खानदान ही सब। है तऽ कथी करतै? मारि खा कऽ तऽ बैठल रहतै? हैं, अहाँ बेसी नहि बजू। हम केला बजब? बजू नहीं आओ। हाँ, तऽ चुपेचाप चलो रह। भैया। चल, ओकरा ओना छोड़ि देबै तऽ बस भऽ गेलै। जाओ ना, हमर बात पर चलते तते बाते नहीं हेतै गा। हम कथी कहू? हाँ, पूछो। देखो ने, नून छीट देलियै यऽ। सौतीन नहि तऽ एते दिनसँ नहि मारै छलियै तऽ सौतीनके मन बढ़ल छल, मन बढ़ै छल। एके दिनके मारिमे तऽ तू सबक सीख गेल होबे। ककरासँ पाला पड़लो ये तोरा? जो ने, आन गऽ ने, कोन बाउ लगसँ प्रूफ लाबै छ पर प्रूफ प्रूफ करैया, प्रूफ प्रूफ। किया तऽ आइ दीपक, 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 आइ दीपक, घर पर में छी? के है भोरे भोरे ढेहिया है? ए, के ढेहिया है? कतऽ गेलो? के मुंह में हाथ धऽ दे ना, ओते चिचिया छै करी क्या करी क्या नहीं कह बेसी, बुझले कि नहीं? आ तोरा मुँह के हाथ धऽ से तो डरियाइ छी ओते। तोही भोरे भोरे आबि के दरवाजा पर भोकरै छ, तै खातिर मुंह भोकरलियौ नै। है, ओ बात छोड़, गेल छौ कतऽ? गेलै बाहरा। कोन काम छ से कह न। ए, तोरा नहीं बुझल छौ हम कोन काम से तोरा लग गेलियौ? हमरा नहीं बुझल छै तें ने पूछै छियै। ए, तू कैला एकरा पिटली से कह तऽ? पिटलियै? हम ककरा पिटलियै या? गई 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 कर किया, तू काल साँझ में हमरा नहीं पिटली तो? ए, इसी बात के घुमा नहीं। तू एकरा पिटली से हम बढ़िया जकाँ बुझै छियै, लेकिन कैला पिटली से बोल। हम तोरा पिटलियौ या? हाँ कर क्या, सब दिन पिटली नहीं का। आ कह देलियौ हमरा पाइक नहीं उठा से, कह देलियौ हम तोरा नहीं पिटना छियौ। ए। आइ हो, आ ओते जे तू बाजै छ, कखनी हम पिटलियै? आइ कतऽ पिटलियै हम? ए, तऽ तू कोन प्रूफ हा? बिना पिटले ई हमर बहिन कनिते घर गेलै। हाँ, आ तोरा प्रूफ चाही ने? हाँ, तोरा बहिन सन नौटंकी वाली ने कोई ना है दुनिया में, बुझा ना। अब कैले कानते गेलो से ओकरे से पूछो। गई गई करे क्या, तू हमरा नहीं पिटली? साला की रे खोता सौतीन। देखा देखा देखा, गार पर है छ, पिटना नहीं छियै हम। आ एना जे गार पड़तो ना तो तोरा सामने हम पीट देबै एकरा, हम मुंह सम्हारि ले। पिटबिही? हाँ तऽ कथी गार पड़तो हाथ तऽ लगा। पिटबो ना। हाथ लगा ना। हाथ लगा ना। लगा तऽ। कैले हम हाथ लगो? ओकरे ना तू दूर छी। हाँ, लगाही ना। हम कैले लगाओ? कैले लगा हम? तू एकरा मारलिही कैला से हमरा हम का नहीं मारलियै। कोनो प्रूफ छ तऽ देखाब, देखाब। कोनो प्रूफ छ तऽ मारलियै तऽ के देखलकै या? अगे, मारे छलै तखन कोई देखलकौ कि नहि? ई हमरा मारल के तऽ हम अंगना में दुए कोई छल, तऽ हमरा के देखते मारैत? अच्छा, हम बात बुझि गेलियै। ई मौका के फायदा उठेने छै, मौका देख के तोरा पिटने छै, बुझली कि नहि? हाँ, बेसी तू मौका मौका नहीं कर। बार जे तू कहै छ मारने छी हम तऽ देखाब ने, कतऽ तऽ टेटर उड़ि गेल छ आ कतऽ चिरा गेल छ, कतऽ खून बहै छ, आँय, कतऽ दाग छ मारल के, आँय? ए, मतलब कपार फूटल रहते, खून बहैत रहते, तबे तू कभी हम मारलियै? हाँ, तबे हम आँय? कहबे मारलियै, आ तबो हम नहीं कहबे। हमरा कोई देखते नहीं मारे तब कहबे हम मारलियै। कोनो प्रूवे नहीं है ठीना। देख, जते तू अपने आप के होशियार बुझै छी ने, तोरो से बेसी हम होशियार छियै। एना जे अराइट केने छी जे हम नहि केने छियै, तऽ तू की छी से हम बढ़िया जकाँ जानै छियै, आ हमरा से तोरा कोई बचेतौ नहि। हौ, धमकी दै छ? मार भा ले, मार त कथी ने बचबै। ए, धमकी दै हमरा? धमकी नहीं डराय वाली छियै। ए, एना जोर से नहि बोल। हाँ तऽ बात ही बड़ी जोर से। मार भा ले, मार ना, मार ना। मैं दुनू गोरा मिल के खून कऽ धन। जेहने तोहर घरवाला मूर्ख हौ ने, तेहने हम नहि छी। तू तऽ चाहैत छी जे कहुना के हम तोरा पर हाथ उठाबी आ तोरे घरवाला जकाँ हम माफी मांगी। ओते सातिर दिमाग हमर लग नहि लगा, बुझले कि नहि? हाँ तऽ तू हमरा लग ओते दिमाग नहीं लगवा, बुझले कि नहीं? तोरा जे करे को तन से कर लिह। देखलिही, अपने सब वाला पतरा अपने सब में उल्टा देलकै। हाँ। जेहना हमें तुम्हें जे प्रूफ खोजलिही, तेहने ओ प्रूफ खोजि रहल छौ, बुझला कि नहि? एकरा तऽ नहि छोड़बो हम। भैया, तू एकरा छोड़ दे, एकरा तऽ हम ठीक कऽ लेबे। तू खाली जमीन बेचे के प्रयास में रह। अच्छा, ठीके छै, एकरा हम कुछो नहि कह सकै छी, कियाकि महिला छियै ने, लेकिन एकर घर वाला कतऽ जेतै? से हैं? तऽ। दीपका के ने की करऽ पड़तै से हम अपन कऽ लेबै जो घर पर रहतू। ठीक हेतै। आ कुछो होतै तऽ हमरा फोन करिहे। होतै। दू गधा नहीं रिकॉर्डिंग तऽ केली, लेकिन ओहिमे खाली होए हल्ला है, कोनो बात। हाँ हो, हमहूँ सुनलिए, होए हल्ला है ओहिमे खाली। ओते घेठारि घेठारि के गणेशबा के पुछलिए तऽ कोनो बात रहितै तऽ गणेशबा कहितै नहि। आँय? वाईफाई कोनो बात नहि करबे नहि है। हम भरि राति यही सोचमे छियै, बुझलह? हाँ। कि वाईफाई कुछ नहि करबे नहि है। करबे है जे ढकना के चढ़ा बढ़ा के हमर भावे करबे है। तोर भाव हो? हाँ, पहिले तो हमरा भाई जरे अंगना में झगड़ा भेल कनि धक्कम धक्का। हाँ। तऽ ढकना हमरा मारलक। हाँ। ओहो दिना हम पीठ पर मारि देलियै, तकर बादे हमरा ढकना मारि केलक। एहि सबसँ गौर करै छियै। हाँ। कि वाईफाई के एहिमे हाथ नहि है के। आब हम श्योर भऽ गेलियै कि हमर भावो चरित्रहीन है के। ए तो भावो पर शंका हौ? हाँ, तऽ हम सोचलियै कथी वाईफाई के जानकारी नहि है। हाँ। ओकरा बहिन दिया कि ओ केहन लोक है। हाँ। एक बेर ओकरा समझैतियै वाईफाई के। वाईफाई के समझेबही? हाँ। तो वाईफाई बात बुझ तो समझेबही तऽ। एक बेर प्यार से बात करबै ने। ए, अच्छा ठीके है, एक बेर प्रयास करही, इहो बात ठीके है। हाँ, प्रयास एहि दुआरे चाहै छी करऽ के लागी। हाँ। कि घर के बात है। हाँ। कहूँ वाईफाई के ई बात मालूम है तऽ अपना बहिन के समझौते तऽ नीक रहते। से तऽ ठीके। ओहो ध्यान देते कि वास्तव में की बात है नहीं से। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तऽ बेकार में कैला वाईफाई से दुश्मनी करबै? आब तऽ रिश्ता जुड़ि गेल है तऽ हाँ। कोनो विधि तऽ सम्हारे के राखऽ पड़तै ने। आ ठीके है, तब तोरो कहनाम ठीके है, एक बेर बात राखल जाय एकरा लग तऽ ई की जवाब तऽ कुछो देते नहीं रहो। हाँ, कैला ओना करे है आ नहि नहीं करे है। करे है। वाईफाई के तऽ हम कहबै कि अहाँके तऽ हमरा से कोनो दुश्मनी तऽ नहि है। नहि, हाँ। खानदानी केना रहतै तऽ? ठीके रहतै। तऽ ठीके है, ला ने तऽ चाय पिए लेला तऽ आब आरो कुछो खेबह? नहीं, आब किछु नहि। नाश्तो करा दिया? नहीं, चुप जहाँ ने से नाश्ता नाश्ता घरे एक बेर कलौए खायब। तऽ चल ने हमरे घरे कलौ खा लिहा। दू, हम अपने घरे खा लेबै, नहि खेबै तोरा यऽ। काल्हि कते खर्चा भेल हँ भट्ठीमे? आ कतनो भेलै तोरा एहिसँ तीर देबही तोरा से। ए, तऽ बड़ भेल होत तऽ 2000, ओहिसँ बेसी थोड़े भेल होत। रे, 2000 भेलै, तीन तीन आदमी पीलही आ 2000 भेलै तोहर। तऽ बात चल जरा। ने तू खर्चा केला काल्हि तऽ हम अखनी खाना खिया देबो। ओना तोहर पुतोहुआ तकबो करैत होते हमरा से कतऽ चलि गेलै भोरे भोरे। जो ने तो, तऽ हम केला जाउ? तऽ चल ने खाना खा लिहा। नहि, नहि खेबै, नहि खेबै बौआ, तोरा एक खाइ छी ने। हाँ। तऽ पेट झरऽ लगैया। तू तऽ अंतरिये कमजोर भऽ गेल आब। ए तऽ आब तो शरीर अपनो है घरे ने। ओहि बेर में खा तऽ कह बोलू हमरा 4 बोतल पानी चढ़ल गा। हाँ हाँ, जा तोहर। हम तऽ कथी कहै छिया? हाँ। वैष्णव बनि जा तू। मारब सार, मुँह में लाठी उड़ाइत देबो, वैष्णव बनि जाइ छी हम अभी। जवाब दै छह अंतरी सब ताहि आ दुआरे। रह दे, खाइते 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 पीते हम मरि जायब, जो। नहि, लेकिन वैष्णव नहि होबा। हाँ, नहि होबे। ठीक है, हम जाइ छी तब घर। खेले पेले ऊपर जात कहियो नहि रह। कहियो झेरते झेरते नहि ऊपरी चलि जा। हाँ, चलि जायब, खाइते पीते ऊपर चलि जायब। हौ, तू तऽ हमरा गाम के बहिरा भऽ गेला। कतनो छेरे लेकिन दारू पिए नाइ नहि छोड़लक। आ जो न, जो न, कहै छेड़ै छी तऽ हम। आ कहै कथी, हमर बूढ़ी सपना मे आउ छ। हाँ। आ कहै खान छ पीन छ ठीके रहन छ, से कहै खाय के मन रहै छ। तोरो बुढ़िया आबै छ सपना मे? हाँ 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 हाँ, हमरो बुढ़िया आउ छ आ भन छ खान छ। ए तऽ खाइत रहत। हाँ, जो सा आदमी तऽ नेपाली बजा, नेपाली हमरा नहि होय, ताहि दुआरे जाइ छी हमहूँ ओनिए मे टहलने अबै छी। भरि राति नहि बात केने छी से हमरा नींद नहि भेल है। अखनी फोन केलक, अखनी फोन तऽ हमरा होइए। कथी भेल? केला ओनी मुँह घुमा ले? केला ओनी मुँह घुमा लेलियै? हाँ? वजह है तब ने मुँह घुमा लेलियै। भरि राति अहाँ फोन केला नहि केलियै? पहिने बात बुझू ने। कथी बात बुझू? कतऽ छलियै भरि राति अहाँ? एको बेर नहि फोन फान, साफ मतलब बिसैरे गेल छलियै। ओ हम अहाँके बिसरि जायब? एना केला बजै छी अहाँ हमरा पे यौ? शंका करै छी कि कथी? शंका करऽवला बात नहि है। अहाँके कते भरि रातिमे बुझाइ 50 बेर फोन केलियै, एको बेर अहाँ रिस्पॉन्स देलियै फोनके? ए हम बुझि गेली बात। एहिके मतलब हम अहाँ जोरे बोलै छी तऽ कथीके मतलब लबरी मौगी छी हम, दोसरो जोरे बोलबै से अहाँके सोच है नहि? अहाँ दोसर जने नहि बोलै छली तऽ हमर फोन केला नहि उठलै? हाँ, भऽ नहि उठलै, दोसर जोरे हम बोलै छली कथी से? आइ अहाँ छोड़ि दियौ हमरा तऽ छोड़ि दियौ। तू भाई, हम भरि राति नहि छी सुतल तऽ हमरा मन पितायल, अहूँ पिता गेलियै। तऽ पितेबै ने, अहाँ जे से बोलै छी तोरा पित लहरतै। कथी हम जे से बजै छी? ककरो पित लहरतै कि नहि? हाँ, तऽ पहिने बात बुझऽ पड़े तब अहाँ पित लहरा, बुझलियै? बिना पता के पित लहरा कोइ छी हम। हाँ, कथी बात है, कहू। हम नहि राति घरे नहि छलियै। घरे नहि छलियै? कतऽ छलियै तऽ? भैया घर छलै, ओहि दुआरे अहाँके फोन नहि उठबै छलियै हम। भैया घर कैला? मारलक उ हमरा करी के चारि चोरी के मारि, अहाँ जोरे भेट के गेली तऽ। मारलक ओ करिकिया? आये, हमरा जने भेटल रही तऽ ओ देख लेलक करिकिया? नहि, उ नहि देखलक हमरा, बरस हमरा पिटलकै, ताहि दुआरे हम गेली भैया के कहेला तऽ अहाँके छी फोने नहि उठबै है। तू भाई, तऽ भैया के कहऽ के कोन जरूरी छलै? अहाँ हमरा कहिती नहि? यौ भैया बूते झै झगड़ा होय तब ने जगह जमीन बेचे पर बेसी ध्यान देतै, तऽ अहाँ अटले बकले सोचैत रहै छी जे हो ने से बात बुझक न उसलक। अच्छा, से बात है। नहि, अहाँ बुझबे करै छी, अहाँ सब बात नहि होय, हमरा नींद नहि भेल ग, ताहि पर हमरा पित्त लहरि गेल छल ग। अहाँके ओने पीत लड़ देले, बुझली नहि? कम से कम आदमी के बातो बुझे पड़े है नहि? अच्छा, हम बात बुझि गेलियै। ओहि दुआरे हम कहै छी कि जल्दी अपना सब निकलि जाइ छी एलमसँ। ये तऽ हम अपने दुनू के फायदा लाग ना करै छी कि नहि, कि भैया जल्दी जमीन बेच दे, ढोआ लऽ के अपना सब भागि जाए। ई बात तऽ बुझलियै, लेकिन अहाँ अपना भैया के कहलियै तऽ कोनो बात कहलकै कि नहि एकरा? हाँ, कहलकै जल्दी एले से जमीन बेच देबै, से हमर भैया कहलकै। जमीन बेच देबै से बात हम नहि कहि रहल छी, एहि करिकिया के कुछो कहलकै कि नहि कहलकै? यौ भैया के तऽ हम कहलियै, लेकिन भैया ओकरा बाते से समझैते नहि, मारते पीटते तऽ नहि। बुझि गेलियै, अहाँके भैया ओकरा नहि मारि पीट सकै है नहि, लेकिन ओहि सार बेटी के हम तऽ नहि छोड़बै। ओकरा एते हिम्मत से अहाँके देहमे टच केलक? यौ अहाँ मारबै तऽ अहाँके फेर चिन्ह लेतै तऽ फेर दिक्कत होतै नहि? ओहि सार बेटी के पतो नहि चलतै, लेकिन मारबै हम यहाँ। हाँ, मरब करे के बढ़िया से थूर देब। हमहूँ चाहै छी करे के के थूर दिया से हमरा सुकून मिले। जान, अहाँके सुकून मिलबे करत, लेकिन जाइसँ पहिले कनि हमरा सुकून दऽ दू। बाय। बाय। लेकिन ओहि सार कटकिया बेटीके कोनो ने कोनो दिमाग लगबऽ पड़तै। अच्छा ठीके, कतहु ई भेट जाउ। चूल्ही ले ताले जरना सब धऽ लै छियै, ओढ़नी सब। मर्दबा एतै तबे खाना आइ चढ़ेबै, नहि तऽ खाना बना कऽ राखि दै छियै अपना तऽ बौनी धेने रहै छै आ लोगोके बिना मतलबके टाइम लगबैत रहै। कुछो बना कऽ राखि दै छै, कहतै तोरा दोसर तरकारी नहि भेटैयो? आ जे फरमाइश करतै ने से बना कऽ देबै मर्दबाके। अरे दालिओ चढ़ा देबै तऽ ठीके रहत। कथी बन बनाइ छी? आइयो जाइ छी तऽ लटकनी धऽ लैया, लटकि जाइ छियै। ए, चाय बनलै से? दू कहाँ दूना, आब तऽ एते लेट के चाय पिए है, नहि पिलियै? चौक पे पी लेती ने। पीलियै या घरे होते बनल तऽ घरो पी लेबै। नहि बनेलियै यऽ, कथी दूध बेफालतू के अबै है, ओते दूध हम बेच लेब तऽ बढ़िआँ रहत। चाय बना कऽ कहाँ दून फेक दै छियै हम। तऽ नहि बनेलियै तऽ बढ़िआँ बात है। आ खेबै कथी? आँय? खेबै कथी? कथी बना दू? सीमके तरकारी बना दू? हम बुझै छी बनतै सीमे, खाली पूछनाइ औपचारिकता है मात्रे। हँ, तऽ बना कऽ नहि रखने, जखनी कहबै तऽ से बनि जेतै। कहू कथी खेबै? तऽ आओर कथी कथी है से? कोबी है आ बैगन है। हँ। आ बन्धा कोबी। सबके फेंट दियौ। अरे सबके फेंट के हँ, तरकारी कनि बनेबै। कनि सब फेंट दियौ। बन्धा कोबीके काटि देबै तऽ जियान भऽ जेतै, आ बैगनके सोचल छलियै चटनी बनेबै, आ फूलकोबी तऽ खैनैये छलियै यऽ। ए, तऽ आब तऽ बचि गेलै सीमे। हम बुझै छलियै बनतै सीमे, लेकिन पूछनाइ एकटा कथी पूछि कऽ केली। हँ, तऽ कहू ने, फूलकोबी बना दू? अच्छा, हँ, सीमे बनतै। तऽ सीम तरकारी भात। हँ, तरकारिए भात बना दियौ। वो ये देखियौ, तखनी से बाते में हम लागि गेल छी। देखियौ ने, वाईफाई आयल छलैया, बुझलियै? वाईफाई के लिए आयल छलै? आयल छलै कहै लए जे हमर बहिन के तू मारली कहि के। ए, काल्हि पिटलियै तै दिया? हँ, हम दुनू कहलियै भाय बहिन आयल छल। हँ, हम कहलियै कोन पुरुष छ जे मारलियै हँ? आ, भेलै ने सार के मुँह धऽ दे, लटकि गेल। लटकि गेल छलैया की कहै कि हम बुझै छियौ तू मारलियै। तऽ हम कहलियै बुझे कऽ कथी करबऽ, जा ने प्रूफ लाबऽ गे ने। ओना देखियौ ने, हमहूँ छली सोपारी लाल काकासँ भेटल के। हँ। तऽ काल्हि गेल रही साँझमे, तऽ एहन कोनो बात तऽ नहिए भेलै। हँ, जे फिराकमे गेल रही से बात सब तऽ नहि एलै। हँ हँ तऽ सुपारी लाल काका लग बात एकटा रखली। कोन बात? मार पीट वाला कहलियै? उहुँ। तऽ कहलिए कि ओकर बहिन चरित्रहीन है से बात तऽ वाईफाई तऽ नहि जाने है के तऽ एक बेर तैयो हम वाईफाई से भेंट घाट कऽ कऽ आ ओकरा कहितियै तऽ कहूँ बुझतै तऽ एनामे घर बचि जैतै। चुप, अहाँके भरम लगल या ओ बात बुझे वाला आदमी है। बहिने को कोनो आब गलती कहै है कि सही कहै है, कम से कम अपनो सबसे पूछै छै बाजी से ओकरा मतलब नहीं है, बुझलियै? बहिन गलतो करै है तऽ ओकरा साथ दे है। अहाँ बात नहीं बुझै छी, कहि के कोनो बात नहीं तऽ एक बेर कहि देने रहबै तऽ काल्हि के दिन में कोनो बात होतै तब तऽ ई नहि कहतै ने से कहियो हमरा समझा कऽ अहाँ सब कहली, प्रेम भाव से कहली, ताहि दुआरे हम सोचलियै। आब अहाँके विचार नहीं है। हाँ, हम तऽ कहै छी नहीं बुझत तू, नहीं बुझते बात तऽ नहीं कोनो बात है के कैले ओकरा रतौनी देना है, बहिन पर अथी नहीं कर आब सकै नहीं सीआईडी। विश्वास रहे है ने तऽ केना के कोई अपना घर लोग पर केना के सीआईडी भिड़ेतै, बात है से, ताहि दुआरे हम सोचै छलियै। हे एते नहीं सोचू अहाँ, बुझलियै? हम कथी कहै छी, एगो बात आरो रहे कहै के बिसरा गेलियै। कहलियै कि से हमर बहिन कहाँ लाबि दियौ, जाउ। फेरो भौजाइ जाय झगड़ा करिए से? जाउ ने, अहाँ लाबि दियौ ने। एहिके मतलब चलि आयल होत अहाँके भौजाइ। एलैया। हाँ बुझि गेली, तू ई एलै तऽ ओकरा ओहि लए बर्दाश्ते नहि होतै। नहीं नीक लगे है, कही तोरे लेबो। हाँ है कड़ा शासन वाली है, ठोरपटकी है, है उतने टा की ने, लेकिन तिल बिकनी है। अब नहीं खाए है पटरी, हमर भौजियो नहीं नीमन है। तऽ खा कऽ जेबै कि बिना खाइए कऽ चलि जाउ? दोनों लाबि दिअ ने, ताले बनबै छी ने। तऽ अहाँ अपना बहिन के सीमे के तरकारी खिएबै? एक रसगुल्ला खिएबै, झूठा के दिमाग खराब नहि जाउ। तऽ साइ रहबै तऽ हम माछो मांस के व्यवस्था कऽ लेब ने। तऽ साँझ के लाबि देब। तऽ ठीके है, अखनी सीमे के खिबऽ के विचार है, तऽ हमरो तऽ सएह विचार छल सीमे खिबऽ के। हाँ सीमे खियाबै के विचार छलैया, मर्दबा कहने तो का हमर बात बुझेलै। हेलो, हाँ हाँ हम ठीक छियै, अहाँ केना छियै? हँ हम ठीके से रहै छी। खाना खेलियै? ए, हमहूँ खा लेली। नहि कोनो दिक्कत नहि होइ हइ। ए जमीन देखै छियै? हँ कहली भैयाके हम तऽ कहलकै हम उपाय जल्दिए लगा लेबै। नहि कुछोके डर भर नहि हइ। ए भुटके क्या होते हम सुता लेबै। अहाँ ठीक से रहब, अहाँ ठीक से सुतब, बढ़िआँ से काम करब की। आ एगो बात कहू, कहली ओहि लए कोनो छौड़ी मुगी पर ध्यान दै छी कि कथी? हम नहि छी तऽ ये कैला खिसिया गेली? हमरा पता है ओते कि हमरा छेड़ा अहाँ दोसर छौड़ी जोड़े नहि बोलबै, ओनाहिते मजाक कऽ देली। आब कहली घरे तऽ नहि छी, बाहर गेल छी तऽ अपन फोनेमे मजाक कऽ लै छी। ए राखै छियै? अच्छा ठीक है तऽ राखू ने, बाय। बजर खसा के जे कहि दियै हम जे हमरा मारलक पिटलक कि दौड़ल चलि अयतै, नहि कहबै सेहे बढ़िआँ होतै। जाइ छी देखै छी खेते बाड़ी दिसन केना की है, गड़गड़ा रह देलकै गहूँम किनी रह देलकै। रौ गणेश, सुन सुन। कथी कहै छ? रौ गणेश, एकटा बात छल ग तोरासँ बुझऽके। हौ, भट्ठीमे तू जते हमरा पियेला ने ओहिसँ बेसी तऽ सवाल करिते करिते तू हमरा मारि देला। आब तोरा कोन सवाल रहि गेल? रौ गणेश, आब एकेटा बात ही पूछऽके। कहलहुँ ओ ढकना जे हौ, ढकना के देखने छी कहियो कोनो मौगी जने चक्कर चलै? ढकना के? हाँ हाँ ढकना के। हौ, ओकरा तऽ अपने है दू चारिटा बाल बच्चा है, बियाहल आदमी है, तऽ ओकरा केकरा जरे चक्कर चलतै? नहि रौ, कहूँ सुरता पारी ने कहूँ देखना है अभी कतौ, ताहि दुआरे। तोरा केना बुझेलक कि? रौ हमरा शंका जाय एहि छौड़ा पर, ओहि छौड़ा पर हमरा शंका जाय कि अवश्य ई कोनो मौगी छौड़ी जने रहै है। मौगी छौड़ी जने? हाँ हाँ हौ, एक दिन हमहूँ देखलिए तऽ जाइत रहियै ने तऽ देखलियै एकटा मौगी जरे बातचीत करिते अबै। मौगी रहो? हाँ हौ, मौगिए रहे। लव छुइहे मौगी, लव छुइहे मौगी। हो लव छुइया रहे कि पुरनकी रहे से हम नहि चिन्हलिए। नहि चिन्हलही? ए सारा आँखिमे अनहर जाली मारि देने रहो, चिन्हऽ पड़े ने। तऽ केना चिन्हिए? हमरा नजर पड़िते मात्र ओ घोघ तानि लेलकै तऽ चिन्हेतै। ए घोघ तानि लेलको, घोघ तानि लेलको, एहिके मतलब बुझी लव छुइहे चलो है। हम के रहे से हम क्या नहीं गेलिए, लव छुइया रहे कि पुरनकी रहे से छुटिया भी नहीं सकलिए हम, आ केना के हम चिन्ह लेबै ओकरा? रे रे सार, वेशभूषा वेशभूषा केहन रहे? वेशभूषा से आदमी चिन्ह ले ने। हो हम नहीं चिन्हलिए तऽ हम कथी कहिया? हैं रे सार, हाथ गोर गोर रहे कि कारी रहे? हाथो गोर नहीं देखलिए। ओ कतऽ से देखबै, ओ दूरे रहे। तऽ दूरेसँ निकलि गेलै तऽ हम कतऽसँ देखबै कि गोर रहै कि कारी रहै कि उज्जर रहै कि तो तो साफ गड़बड़ा देली लेकिन हम बुझि गेली बौआ हम बुझि गेली इएह मौगीसँ होतै फसल। वएह मौगीसँ। हँ जे तो जे बाँस ले आयल रही आ हमरा कहली हँ ओतऽ डॉट मारि रहल है बुझली। कुछो याद एलो भोला परिवार दिया नहीं हाँ, कही हाँ, हाँ। आरो ओकरा ओकरा जने बड़का सातिर है बड़का सातिर महिला ई घर में उठा पटक कऽ के धऽ देने देवका के मुंह कान फोड़ा देलकै। मालूम भेलो कि नहि? ढकने मारलकै यऽ। ए ढकने मारलकै ग तब भऽ सकैया। भऽ नहि सकैया इएह बाते। तब तोरा कहै छौ सब दिन गणेश के गोबर गणेशे रहि गेला तू। हम सब बूढ़ो भऽ गेली ने देखबै जते दूर आँखि जे देखेतै तते दूर में चिन्ह लेबै कोन महिला है केकर महिला है। आ तोरा जुआनिए में नहि कहै अथी हरियर साग सब खो के आँखि के रोशनी बढ़तौ जो। हौ हमर आँखि कमजोर नहि है तू चिन्ह लै छ से तू लबरा छ। जखनते तू कोनो छोरी मौगी के देखै छ तऽ डिठियाबैत रहै छ। हम ओ डिठियाबऽ काम नहि करै छियै। हम कान डिठियाबैत रहै छी। जो बौआ तोरा से अतने बुझऽ के छलै। आब हम कन्फर्म भऽ गेलियौ कि इएह है।